सार दू अक्षर पढ़ि लैए, केक के दोकान खोलैए केक के। एकरा चक्करमे हमर ई हालत भऽ गेल। आइ अब ओखने सारके हम देखबै छी सालाके। सार, तू आइ दोकान बंदे केने छै? तू सार आइ जब भी आ, मारते पत्थर से सार का पार ढाई देबो। तू सवेरे सवेरे कथी ला चले दुकान में रहो? हाथ में पत्थर सदा लेने से की ताला साला तोड़ के बिचारे हो की? ई कथी भऽ गेलो रे? नहीं छुआ ना मरते। कना कना भऽ गेलै सब? सब फोड़ म तो फोड़ ले और बोल नाको फोड़ ले छै। नहीं पूछो मरले, की कहियो। की भऽ गेलो? कना की भेलो ई सब? You what? सार, पहिने ई शटर खोलौ ना, पहिने सार के मगज ढाबै, तकर बादे हम कुछो कहब। सार, एकरे चलते हमरा एते भेल ग। खोलौ सार पहिने, की देखबै छियै। भेलो की से तू हमरा पहिले कहता। अच्छा बैठा, तब कहै छियै। काल्हि खुमा हमरा घरवाली के रहै बर्थडे। एकरा देली हम केक के ऑर्डर। साँझमे एली, हम केक लऽ कऽ चलि गेली। रातिमे सब कोइ एलै, केक खोललकै। केक खोलते मात्र हमरा पर लात जूता के हपेला के बरसात भऽ गेल। केक में कथी रहो है? ते बम तऽ नहि सब के फट से फाटि गेलो कहीं? ओहिमे बम उम नहि रहै, ओहिमे वर्ड के मिसाइल रहै, वर्ड के, शब्द के मिसाइल। एकरा कहने रहिए हैप्पी बर्थडे नगीना दत्त लिखै लए। ई सार की केलकै? हैप्पी बर्थडे नागिन दत्त लिख देलकै। उहे मिसाइल जे फुटलै से हमर ई दशा भऽ गेल।